वाले ऊपर वाले। ई अभोगिया सरकारबा के कनिको ला शरम विचार भेलै? ई महिला आरक्षण बढ़ा कऽ जे सब पुरुष के घर में बैसा देलकै आ महिला सबके आठवें पास में बहाल कऽ कऽ देलकै। ई सब मर्दाबा सब जे है बी ए एम ए कऽ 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 बकरी चरा रहल हन, घर में भनसा कऽ रहलै हन, गोबर ठोकि रहलै हन बेरोजगारी के लऽ कऽ। आ देखियौ तऽ ई कोनो तुक के बात भेलै रे? कम से कम पुरुषोके लेल कोनो उद्योग लगाबैके चाही सरकारके, ताकि ओहिमे नौकरी चाकरी करतै आ कमैतै खटेतै, आ से नहि केलकै। आ महिला सबके आरक्षण दऽ कऽ ओकरा आगाँ बढ़ा देलकै जे ठीकसँ पढ़ाइयो लिखाइ नहि केने है, आ देखियौ काबिल मर्दाबा से गोबर ठोकि रहलै हन। भाई काका कान चुना दाहा कान आइया। करके फैसन साजा के भौजी, फैसन साजा के कहवा जात बारू हो, कहवा जात बारू हो, जब से भैलू महताराइन नाला जात बारू हो, जब से भैलू मस्ताराइन नाला जात बारू हो। कनिको लाज शरम लगैया? आँय, एगो महिला भऽ कऽ जब जॉब करै छै, कहीं पढ़ाबै जाइ छै, टीचर छै, तऽ ओकरा जे एना जे अहाँ सब छेड़छाड़ करबै शिक्षित महिला के, तऽ अहाँ और दोसरा महिला के साथ की करैत होबै? अरे तऽ कौन सा बड़का बात कहली आँय? ई देखियौ, लाज शरम के बात कर है, इज्जत प्रतिष्ठा के बात, ससुर सामने में बैठल है, हम माथा उघार के चल सएह देखी। ऐसन फैशन तऽ देखियौ, लिपस्टिक तऽ होठ पर से हटबे न करे आ काक तर बेग टले छमक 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 चलैत रहे। हमरा सबके बहू नहीं है की आँय गाँव घर में? समझै छै मंगला, हमहूँ समझै छै कि हमर ससुर के छथिन, भैंसुर के छथिन, मर्यादा में रहैत हुए सबके इज्जत मान प्रतिष्ठा और संस्कार में रहैत हुए भी हम जॉब करै छियै। हमर सबके बहू भरि मांग सिंदूर करे, भरि मांग, आ एकरा देखियौ बाप रे, एक रति टिक्का कऽ लेलकै हन जे हम कुमारे छी कुमारे। छोरा सब हमरा लाइन मत मास्टर बा सब। सुन ना, सिंदूर भरि मांग होय आ चाहे एक रति टीका के बराबर होय, लेकिन सिंदूर के कीमत सिंदूरे होय छै, बुझलियै? ओहिसँ बड़का कोई कीमत नहीं छै। हे, अहाँ अहाँ चुपू। कहिए ना। अहाँ चुपू, अहाँ की बाजब? सेनुर सेनुर कहै छै, हमरो सबके छै कि नहि बेटी पुतोह घर में? तऽ? आँय? देखियौ तऽ अच्छा एको रति काका, ई ककरो बात से मुँह कहथिन, उठा के बाजै ई है। बात कहथिन, चलू हम पढ़ल लिखल छी, हम मूर्ख छी, हम बेवकूफ छी, लेकिन ई अपने बारे में समझथिन कि ई तऽ चोरू चक्का सब दिन से छै, तऽ ई लड़की के औरत के छेड़ देते चलते, लेकिन ई जा ऊपर जाय के तैयारी में कर रहल छथिन, आ ताहि उम्र में जे एगो लड़की के एगो औरत के जे एना छेड़छाड़ एहन दृष्टि से देखथिन, से हिनकर कोन अथी छथिन? देखू आँय? कनिया, हम बूढ़ भऽ गेल छी से भसई, लेकिन हमर आँखि नहि है मुनायल, बुझलू? से बात तऽ छै। सबटा बात सब देखै देख छी। रहल है, आइ काका युग में बुढ़बक ना नहि है। कम से कम राम राम करथिन, जे पाप करने छथिन सेहो पाप कटि जतन। की औरत सबके देख के ना करै छथिन? हमरा कथी पाप अरे कटत, हम आँय? सब औरत के देख के ओना नहीं कर छियै, बस सच्चाई के सामना लावे ला चाहे छियै। आईना ओकरा देखा रहल छियै। कथी सच्चाई अहाँ के कतऽ साथ? जाइ छियै आ नहि जाइ छियै, सबटा हम देख पूरे रहल गांव छी। में हल्ला है, टोला मोहल्ला में की छियै नहीं छियै, जहिया से ये बच्चा हमरा भी आर के घर वाली गृहस्थी करे, घर में रहे, तब? जे कहै छै से करे है, कपड़ा खींचे ई करे, अहाँ जाइ तऽ बैग टांगि कऽ नहि चले है। भैया, औरत जे जन्म लै छै आ लड़का चाहे औरत घरे में रहै के लेल बनै छै, कि ओकर हक नहि छै कि पढ़ लिख आगाँ बढ़े, उ नौकरी करे, दू पैसा कमाए? आँय? एतबो एहन नहि नजर पढ़ि से- लै। एहन गिरल नजर से अहाँ सब किया देख एतबो रहल ने छी पढ़ले हमरा? जे इज्जत प्रतिष्ठा के ख्याले नहि रखै, हाँ। लाज शरम के कोनो विचारे नहि घर में रखै। रहे वाली घर में रहते, हम मनसा छी, हम बाहर में रहबै। लिपस्टिक हमर देखा ना, बाप रे लो बाप। लिपस्टिक लगा ढोरबा के के चलत, ढोरबा के बुड़बक बना देबै। हमरा सबके नहि नहि बना मगिया देबै। बना देने ओकरा बस मगिया। करू काका, कैसनो छथि तऽ हमर पति देव छथिन, बुढ़बक हुआ हम हुनका केना बनबै? तें गोबर सब ठोकबै छै, हट साड़ी गाड़ी। एना खिचबै कैला सोचै छियै। छथिन? चूल्ही निपबाबै है, चूल्ही बर्तन निपबाबै बेचबाबै छियै। है, से से एहनो पति बर्तन घोर कलयुग, घोर कलयुग आ गेल, घोर अरे कलयुग। हम हुनका कुछ नहीं कहै छियै कर लिउ, तू अपने से करे चल जाइ छथिन। हम तऽ हुनका कहै छियै कि हम आब तऽ हम फ्री टाइम में कऽ ली, लेकिन अहाँ सब एना किया सोचै छियै? जाओ जाओ जाओ, जाओ। बुझि गेली की अहाँ करै जाओ छी लाश। केहन छी से जानते होते भगवान। नहि करत हेबै तब ने उ बेचारा अपने सबटा मंगला भाई देखली जब रे। से केहन गिरल सोच छै हिनकर सबके। मास्टर देखी तऽ। नाला जात बा। एगो लेडीज के एगो औरत के जब से खुल के जिए के जिंदगी ओकर सबके हक हकदार नहीं छै उ सब। एहि महिला सब जाय है नौकरी करे ला 10 गो मर्दबा संगे, हाँ रे ही रे ऑफिस में करैया, देख के हमरा छाती फटैत रहैया। आइयो की करू की नहि। कैला एहन बात अहाँ बाजे लगलियै? आँय, एक तऽ लोक कहै छै कि जाइ छै ढोरबा के बहुत ऑफिस में एना ओना होइत होतै। ऑफिस में अगर हम जाइ छियै आ चाहे पढ़बै छियै लिखबै छियै तऽ हम बच्चा सबके अच्छा नीक संस्कारे ने दै छियै कि हमसब थोड़ा ही गलत भऽ सकलियै यऽ। संस्कार दै छै कि की दै छै से हम की जाने गेली आँय। जे मर्दावा के नौकरी करे के चाही, चाकरी करे के चाही, से घर में बैस के गोबर ठोकै है, भनसा करे है, चूल्हा चौका नीप रहले हन, आ मौगी जे देखियौ। घर जाके नौकरी करे है। सरकार जते लड़का के अधिकार देने है तते लड़कियों के अधिकार देने है। कहाँ देलकै आँय? तब अहाँ नहीं नहीं नौकरी कर पैली, अहाँ नहीं पास भेली, तब ई अहाँ के कमी है नहीं। अहाँ अहाँ पढ़े में कहू जे कमजोर अहाँ रही, से तऽ हम अहाँ कम नहीं पढ़ल छी आँय? आँय? इंटर बी ए कऽ के आ बैसल छी तऽ चुपचाप इंटरो घरमे। बीओ कले तऽ हम कंपटीशन फाइनल करलियै, ओते अच्छा से हम डिग्री प्राप्त करलियै तहने हमरा नौकरी मिलल ना। ई लोग हमरा चले नहीं दैया गांव घर में। चले नहीं दैया? हाँ। अहाँ कोन लोग के साथ बैठे छी आ उठै छी से हमरो पता ये। चले के ना देत, जैसन अहाँ छी जैसन सोच के तैसन ही सोच के लोग लोग के सब साथ कहैत संगति रहे करै छी। तोर बहू के आनब का पढ़ल लिखल के साथ बैठियो तब कते इज्जत बढ़े, यहाँ के मान सम्मान मिलैया कि अहाँ के घरवाली सरकारी नौकरी करे स्कूल में। पढ़ल आ लिखल तऽ नीक बैठू बेजाय। उठू ओहने लोग के साथ ना। अहाँ कहियौ जे यहाँ वाला काज हम करियै आँय, ये सूट दैया ई सूट करे है बात नहीं सूट करे ना तो छोड़ दी। हम अबै छी स्कूल से तब हम फ्री टाइम में कऽ ली, तऽ हम केना जाइ छी में करे? करै छी। एकरा भिनसर के नाश्ता खाना पिया पीना हम बना दिए। देखू हम ओइसन नहीं छी कि अहाँ हमरा सब कुछ बना कऽ दे। हम नौकरियो करब आ घर के सारा कामो काज हम कऽ ली। हम कोनो सब बड़का घर मर्दाबा के के नहि ई छियै, सब बड़का मौगिया आदमी बना छी के घर। घर में धऽ देलकै आ मौगी सब जाइया नौकरी चाकरी करे, मर्दाबा के मोटरसाइकिल लऽ बैठ कऽ। अहाँ समझै छियै बात? अरे एहि जमाना में तऽ भगवान मिल जाना आसान है, लेकिन सरकारी नौकरी मिल जाना बड़ा कठिन छै। ओहो दिन आ अहाँके कोना कोना देखने हमरा रही। नौकरी भेल। ओहो दिन देखने रही हेडमास्टर के संगे यहाँ जे है मोटरसाइकिल लऽ बैठ कऽ आ अरे टावर तऽ पर केना जाइत नहि रही जैतियै? लहरियासराय। ओहि दिना हमरा पेमेंट मिले तऽ चेक फाइनल भेलै रहै, तऽ हेडमास्टर ताले नहीं साइन करते ताले हमरा देबे नहीं करते। स्कूल के सबसे बड़ा हेड मास्टर होय छै। ओहि हमरा कते क्रोध भेल जे हमर जे देखू अहाँ गलत नहीं सोचू। बहू है जे दिमाग संगे से गलत कहियो नहीं घूमल। निकाली। आ दोसरा मर्दबा संगे घूमे मोटरसाइकिल पर भरि पाँच का ध्यान छलै पिछाड़ी। अरे त अहाँ हमरा कहियो मोटरसाइकिल पर नहीं घुमलियै, हम पहिला बेर मोटरसाइकिल पर बैठल रही, अरे हमरा डर तोहर लागल। तऽ कोनो वैल्यूए नहीं हो घर में, ई फालतू के तू बियाह कऽ लेलही आँय? हाँ। देखी मौगी के तोरा से मुंह लगा रहले, एको बेर कहलकै जे उठू हाथ धो दै छी, हम धो हम ठोकि दै छी गोइठा। बस करू, आँय? हमरा सब पता या कि खाली अहाँ सब मिलके हमरा घर के बर्बाद करने छी। हाँ। खाली अहाँ सब। हम सब कहती हम सब बुझलियै? जायज बात लोग के कहै छै, केते बाकी जायज टोला बात मोहल्ला कहै में छी, तऽ सब सबके देखै छी कि- मालूमे है। हाँ। की? और कथी की? टोला मोहल्ला के लोग नहीं देखे है? टोला मोहल्ला के आँय? कोन लोग है? नीक लोग से जाकर पूछियो कि की हमर अथी एकरा स्टेटस से कते मान छै कि ढोरबा के घर अरे में अपना नौकरी करै छै। सैये से पूछियो हाँ। मौगी के कहियो सुख मिलला मिलला। से पहले पूछियो ना और सैये कथी से। की? घरक चीज हाँ। बाहर में रहै छै आ बाहरक चीज घर में रहै छै, हाँ। गोइठा टोकै छै। सरकार जते अधिकार लड़का के देने है ओते अधिकार लड़कियों के देने है। जे नौकरी जे काज लड़का करै छै उ लड़कियों कर सकै छै, करै छै। बुझलियै? अहाँ सबके गलत सोच के कारण आइ लड़की सब घर से नहीं निकल पाबै छै, नहीं कोई अच्छा काज कर सकै छै। नौकरी तऽ दै है ए, सरकार, ए। एहि के मतलब की हाँ। सएह के भूलि जेतै, इज्जत प्रतिष्ठा लाज हाँ। शरम खत्म कऽ अरे मूर्ख नहीं देतै। छियै हम सब जे सएह के भूलि जेबै। आ जे कोन रिश्ता केना छै आ केना निभावे के चाही आ बना के रखे के चाही सब जानै छियै। ओ ढोरबा भैया। फिलहाल तऽ हम जाइ छी, हमरा मीटिंग के लेट भऽ रहल यऽ। एम्हर आबै छी आबै, तऽ अहाँ सबके एक एम्हर। मिनट में देखा देब। है, जाओ, जाओ। बुझलियै? जाओ, जाओ। जा, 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 जा। आबै दी। सबके हम जेल करवा देब। अच्छा, अच्छा, अच्छा। हमरा साय के भड़कलियै एना करै छी, हाँ। सबके हम जेल करवा देब, तब अहाँके लागत जब पुलिस जाओ, लग जाओ। डंडा तब जाओ, अहाँके जाओ, पैर जाओ, ठीक जाओ, ओ करत। ढोरबा भैया। आबै दी हमरा। सुना। स्कूल से पहले मीटिंग बैस, बैस, हाँ, बैस। समझा रहल छी, ई तोरा एको अथी नीक लगै हौ? आँय? राति राति के मास्टरबा संगे घूमैत रहै हौ, ओहियो देखलियौ मास्टर के भरि पाजा के पकड़ने छलौ, आ कहै छलै सर सर चलिए ना नाश्ता कर लीजिएगा मेरे घर पर, चाय पी लीजिएगा मेरे घर पर, आ बिस्कुट। देखी, ठीके कह रे ढोरबा। हर हमेशा चौक चौराहा पर कूट होइत रहै हो तोरे बहु बारे में, जे देखी ढोरबा के बहु केहन है, उ मास्टरबा संगे कहियो उ मास्टरबा संगे कहियो उ बाजार कहियो उ मॉल उ हाट घूमैत रहै हो। ओतबे नहि रे, ओहि दिना देखलियै होटल पर चाय पियैत आ मास्टरबा की कहै, लीजिए ना सर, लीजिए ना, लीजिए ना। आब सोचही। तोरा कहै छलियौ ने रे ढरवा, जोरू जमीन पर ध्यान देने रह, नहि ध्यान देबी तऽ दोसर मर्दाबा सब खिया लेतौ रे बुड़बक कहीं के नहि। एते एतबे न एक दिन हम देखलियै हम देवाल कात से सुनै छलियै तऽ राति में मास्टरबा से बतियाइ छलै सर कब मिलिएगा आइए ना तऽ सर कहलकै की जे स्कूल पर आइए तऽ भेंट मुलाकात होगा आ हे एगो बात पता है कह ने मंगला। पेपर में काल्हे खुना देन छलै एगो मास्टरनी मास्टरबा के साथ स्कूल में धरेल अरे हे काल्हि हम सेहो सुनलियै ओ तऽ पान के दुकान पर हाँ। से ढोरबा के बहु मास्टरबा के साथे फंसल है सही बात रे मंगला एगो बात बुझलही मास्टरबा के मोटरसाइकिल पर बैठे छै ने हाँ। तऽ मास्टरबा की कहै छलै एगो के हम एते गंगा हॉस्पिटल में खड़ा रहियै कहे चिपक के पकड़ू चिपक के पकड़ू चिपक के आ हे आ ओकरा लै ले आबे एगो मास्टरबा सब दिन भोर के ल जाइ है हाँ। आ रात के छोड़ दै है 8-9 आ बजे नहीं में। जाने रास्ता में की करैत होतै नहीं करैत होतै से नहीं जाने सब एते नहीं बाज कि क्रोध से हमर करेजा फाटि जा आ दिल हाथ में चलि आबे बुझले कि नहीं तो सही बात ने हम तोरा समझा रहल छियो कहि रहल छियो कि बहू के जते बढ़ावा नहीं दही हैं अपने मौगी के गुलाम बनल छै चिपरी गोइठा ठोकै छै घर अंगना नीपै पोतै छै चूल्ही चौका करै छै हाँ। आ बहू के भेज दै छी मास्टर की एने कहै छ मजबूर छी हम मजबूर की छै मजबूर रह नौकरी चाकरी हमरा नहीं भेलै सुन ना तू मर्द छी मर्द आइ शाम में एतो तऽ सब सवाल जवाब ओकरा से पूछी हे हाँ। जे कहाँ जाइ छी की करै छी नहीं करै छै ठीके कहै छ आइ साँझ में ओकरा अबै दी सब बात के हम जवाब लेबै ओकरा से ठीक हो तऽ हम सब जाइयो हाँ चल चल हमरा बर्दाश्त नहीं होइया तेहन तेहन तू सब बात केला हन हमरा दिल में भोंकैया जेना लोग सुगा लग ए, हम भोंकैया। हम सही ही बात सब नहीं कहलियौ। करै छौ पूरा गांव में तोहर चर्चा चल रहल तोहर बहू के बात सही करै छौ में। हाँ, चल, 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 मंगला, चल, चल। चल अपन आदमी छलियो तें तें तोरा दुआरे बता कहलियौ। देलियौ तऽ हम तऽ बतेबो नहीं करती चल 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 यो बेटी मंगला आइ वएह रहतै कि हम ही रहब चलू सर ये हमर घर छै सर अहाँ तऽ पहिल बार अयली हन ठीक है सर अतः उतार दो अतः उतार दो रखू रखू हम अतः से चल जाए ठीक है सर जाए ठीक bye bye sir bye bye ठीक सर सर नाश्ता वास्ता कर लेते तो जाते नहीं अभी नहीं टाइम है कल फिर आएंगे समाज के सामने देखलिए देखल ही न अपना आँख से आँय? अब तऽ विश्वास भेलो न जते बात हम सब कहलियौ पूरा विश्वास भऽ गेलै सुन दिल पर पत्थर राख आ बजरंग बली के नाम लऽ के एकटा मुंगरी लऽ ले आ सीधे घर में घुसि जो आ देखा दही कि मर्दानगी की चीज होइ है बजरंग बली तू हिम्मत हमरा दऽ जे बहू से मुकाबला कऽ सकी आइ हम एकदम हिम्मत बांध के जइहे आइ वएह रहतै कि हम ही रहब घर कही आब मारि फंसि गेलै दुनू में खूब हो रहल है उठम बचवा कथी निकल बाहर निकाल ये की भेल कथी भेल अहाँके है किया छला उमर दबा क्या क्यों छला उमर दबा जगह सही में तू बात कहिया छला ओ तऽ स्कूल के हेड मास्टर छलियै तऽ एतऽ गेलै तऽ कहलकै चलू छोड़ि दै छी ए तू मर्दबा के संगे बाय बाय हैं ओके गुड नाइट I गे तऽ मास्टर है तऽ की कहियै हम आँय? किया छला उमर दबा दली बात कहली ने कि स्कूल के हेड मास्टर छलैया आँय? हमरा संगे हमरा संगे हाट बाजार तुमने घुमला अब दूसरा मर्दबा संगे तू घुमे हाट बाजार के हैं मार के ये छोड़ नहीं है के मार के माया ये छोड़ देने के माया ये छोड़ देने ये के माया घर लगा के माया छोड़ देने के माया के माया के माया छोड़ देने ये के माया के घर लगा के चल देखली अपन सबके दिमाग काज कऽ के माया के माया अपन सबके बात देखली चल गेलै भऽ गेलै दुनू में आइ फरक तऽ ढोरबा आइ खूब मारि मारतै ये छोड़ नहीं है के माया ये छोड़ नहीं की बुझाई यहाँ के एक बार जकर हाथ उठा लेली हमरा पर तभी फोन कर के पुलिस के सबके बुला दे अभी हम अहाँ के जेल भेज सकली है बुझली एते पावर छी हमरा आँय? तू उल्टा ले हमरा जेल उल्टा ले हमरा तू जेल भया देबी और अहाँ के की लागैया कि हम गलत छी आइ हम नौकरी करै छी तऽ हम गलत भऽ गेली यौ एतबे पावर या हमें आ एते अहाँ टैलेंट छै पढ़ल लिखल छी तऽ अहाँ अपना हिम्मत पर अपना पढ़ाई के टैलेंटी के और जे महिला नौकरी करै छै ओकरा पर एते जुल्म ढाबै की लगै अहाँके कि सब महिला गलते होइ छै आँय और अहाँ केकरा बदलत कुदै छी आ के अहाँके चढ़ेने यऽ सबटा हम बात जनै छी बुझली अहाँके सास कहै छै ने गहूँम के साथ साथ घुनो पिसाइ छै आ की लगै अहाँके अहाँके साथ साथ हम ओकरो सबके पीस देबै बुझलियै ई दू कौड़ी के आदमी दू कौड़ी के आदमी हमरा घर के बर्बाद करे पर लागल या आँय की बुझाइ छै अहाँ सबके कि हम सब गलत भऽ गेली अरे एतबे अहाँके जे अच्छा छी आ नीक सोच विचार के छी तऽ कोई अच्छा काम कऽ के देखू केकरो घर जोड़ के देखियौ केकरो घर में खुशी ला के देखियौ तब पता चलत कि समाज में कतेक बड़का महान आदमी बनै छी अहाँ काका चलो यहाँ से एतबे दिमाग कुछ अच्छा काम में लगाओ बुझली और अहाँ अहाँ दू कौड़ी के आदमी पर एहि मूर्ख गमार के बात पर अहाँके तबियत पढ़ल लिखल छी आ एहन एहन आदमी के बात में जाकर अहाँ हमरा पर एते जुल्म करे लगली आँय हम नौकरी करै छी आ 10 आदमी के बीच में जाइ छी तऽ हम गलत भऽ गेली एहन हम कभी नहि कऽ सकै छी अगर कोई महिला नौकरी करै छै आ बाहर कतौ जाइ छै तऽ एहन जरूरी नहि छै ई कि सब गलते भऽ जाइ छै हम अहाँके कसम खा कऽ कहै छी अपन मंगलसूत्रके कसम खा कऽ कहै छी अगर अहाँके अहू पर नहि विश्वास यऽ तऽ दुनू बच्चाके कसम खा कऽ कहै छी हम अहीँसँ प्रेम करै छी अहीँसँ करबै हम कहियो अहाँके एहन सही कह व्यस्त नहि हुअ देबै हाँ हम बिल्कुल सही कहै छी अभी भी दोसरा के बहकावा में आकर अपना घर में खून खराबा नहीं करे के चाही आ उ सब कहि देलक अहाँ ओकरे सबके बात मान लेली हम तऽ चाहै छी कि दुनू प्राणी काम करै छी तऽ आओर अच्छा ने दुनू प्राणी कुछ मिलकर करी और अहाँ दोसरे के बात में आकर हमरा साथ एना करे लगली हमरा माफ कऽ दिअ जे किछु भेलै ओकरा माफ कऽ दिअ हम तऽ ओकरा सबके बहकावामे आबिके अहाँके संगे एहन सलूक केलहुँ लेकिन जे किछु भेलै आब एहि बातके बिसरि जाउ बुझली सही कहै छथुन हमर पत्नी कि सब महिला गलत नहि भऽ जाइ है नौकरी केलकै मतलब कि गलत भऽ गेलै नहि एहन नहि होइ छै ताहि दुआरे कहै सब्सक्राइबर बाबू कि अपने सब जे हम गलती केलहुँ से अहाँ सब कखनो गलती नहि करब बुझली कि नहि दोसर आदमीके बहकावामे आबि कऽ आ अपने घरमे जे आगि लगाबै लए कोशिश करै छी एहन नहि हेबाक चाही सोचू विचारू बातके तहकीकात करियौ तखने कोनो कदम उठाउ एना नहि कि दोसरके बात सुनि लू आ घरमे झगड़ा फँसा लिअ एनामे घर बर्बाद भऽ जाइ है यदि घरके सुधारै लए चाहै छी घरके नीक रास्ता पर लाबै लए चाहै छी तऽ एहि बात पर सोचियौ विचारियौ तखने कोनो बात करू। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।